एतऽ देखियौ पूरा चलि रहल छै तन तांत्रिक सेवा श्मशानी मकान है भाई। ई की छियै यौ? जय हो। की छियै नहि तऽ हम देखा सकै छी। एक चीज देखाबी गाइस, इम्हर छै ई में लाश गेलै छै। Hello guys, welcome to West Bengal. तऽ गोर लागै छै अहाँ सब गोटा के, की हाल चाल? हम शिवम झा स्वागत करै छी अपन ब्लॉग, अपन चैनल पेज पर। गाइस, हमर सबके पूजा तऽ बहुत देर पहिले भए गेल यऽ। बहुत सा जन जाइए, एकटा इम्हर मौगी देखल जाइ छै, एकटा उम्हर मौगी देखल जाइ छै। हँ, दिने के जा रहल यऽ अखन। हे यऽ एकटा सब जे छै से इम्हर से उम्हर टहल दए रहल छै, देखै छियै। आ सब शॉपिंग में लागल छै। एकटा धुरमुस खरीदै छै तऽ एकटा एक। चलू आगाँ। देखै छियै नेताजी आगे आगे छै आ सचिव पीछा छै। किधर छै? हे गाइस, हमर सबके पूजा भए गेल, लेकिन बड़ मजा आबि रहल यऽ। सबटा मौगी दए जे सबटा अंदर मे घुसल यऽ। चलो, मजा लियै। तऽ के के सब छै? लल्टू है, तू की करबो? छोटू तऽ खिलौना खिलौना नहि छै कोनो ले वाला। Guys, please subscribe my channel. Guys, हमर सबके पूजा भेल रहे कखन? 5:45 बजे हमर सबके पूजा भेल रहे। बाजि रहल छै 9:30, लेकिन अखन तक जे छै खरीद बिक्री एकर सबके नहि भेलै। बारी टू बारी लगल। सबसँ बड़का सचिव होइए। मौगी जकाँ एक घंटा तक चूड़ी दुकान में बैठल रहे। इधर इहो रहे एक फुट। अच्छा, ई सब रहे तऽ चलब, मानबै। ई किया बैठल रहे से कहू तऽ? हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। आब चलै छी रूम पर। रूम पर से जे छै से हमर सबके प्लान बनतै तारापीठ जाय के लेल, ठीक है? आ देखियौ कमरिया के भीड़ कते आब लागि रहल छै। भीड़ देखियौ। गाइस, welcome to पहाड़ पहाड़ी। देखियौ पहाड़ सब केहन केहन सब छै, कते मस्त नेचर लागि रहल छै। ई सब नेचर केओ एहन जे छै से नहि देखबै। ये तो चैनल के सब्सक्राइब कए लियौ। वीडियो अच्छा लगैए, वीडियो के लाइक कए लेबै, बुझलियै? आगाँ एहन एहन वीडियो आबैत रहत, बुझलियै? मैथिलीमे अगर सपोर्ट करै छियै, सपोर्ट करियौ। बोलबम सब गोटाके आगाँ बढ़ै छी। हमरा एखन जे छै नॉर्मल व्यू देखना चाही। देखियौ, अभी की छियै? हमसब जा रहल छियै तारापीठ। दुमका से निकलि चुकलियै, ओकर सीन छियै। अभी और पहाड़ सब आबैया बड़ा बड़ा, सब देखायब अहाँके। तऽ गाइस, ई झील देख सकै छियै, कते जबरदस्त लागि रहल छै ओकर नजारा। ई जे देखियौ इधर झील, मसानजोर में छियै एखन हमसब। इएह छियै मसानजोर। देखियौ पहाड़, खाली पहाड़ नजर आबि रहल छै, ऊँचे ऊँचे। हर हर महादेव। देखियौ, अगर अहाँ सब गोटा एंजॉय करै छियै तऽ वीडियो के लास्ट तक जरूर देखबै, वीडियो के लाइक करियौ। और टीम सब आगाँ बढ़ि चुकले हैं। किधर गेले हैं, किधर गेले हैं, देख रहल छियै। किमरो ने किमरो होबे कर। गाइस, हम सब कुछ भूलल बिसरल याद के साथ जे छै से मसानजोर पुल पर घूमे के लेल जे छै से ऊपर एलो है। देखियौ, सरोज बम जे छै से पीछा छै। सरोज बम आइए ने कुटुम। देखियौ गाइस, की खलखल पानी छै। ज्यादा बूढ़ बुजुर्ग सब चलि गेलियै उधर। जते भी बुजुर्ग बुजुर्ग बम सब रहे, हम सब जे छै से जते भी लड़का सब छी, सबटा जे छै से आबै छी घूमै के लेल छी। चलो, आगाँ देखियौ, एकटा पुलिस वाला भी छै से। क्या बात है सर, आप भी वीडियो बनाने के लिए लग गए? हमरा की छै, हमरा कोनो काम धंधा नहि छै। गाय, जखन हमसब जे छै से घुमि रहल छी। ललटू कतऽ छियै? हँ, मसाजोर डैम पर। हँ, शूटिंग, वीडियो शूट करे के लेल, अहाँ सब गोटा के स्पेशली देखबै के लेल। इधर देखियौ, आगाँ में सचिव चलि रहल छै, सरोज बम। इधर कुटुम के तऽ छोड़िए। गौरी बम के देखे कि ना? हे गौरी बम, अहूँ शूट कए रहल छियै की? देखियौ गाइज। नाली को क्या पूछ दिया गौरी एते समुंदर को। गाइज, केहन लागल सरोज के लाइन? बड़ा जबरदस्त क्वालिटी निकलल, बड़ा लेट से। धूप इतना है, कपारे पर लागे है ठाढ़े। दिने के, कियाकि टाइम भए रहल यऽ 3:30। तऽ हमसब जा रहल छी एखन तारापीठ बंगाल, तऽ ओतै मसानजोर डैम पर घुमि रहल छी। गाइस हमर सबके जे छै से नजर पड़ल एहन आ चीज चीज पर, चीज पर। जय बजरंगबली। किधर छै? है देखियो, है देखियो, है देखियो की छियै, देखियो। आ सरोज भैया ओहिठमा जौलै ने दिन के, इधर देखियो राति के। मानस है कखन के? सब जे छै से लल्टू भैया सब सुतल छै, थाकि गेलियै इतना ज्यादा ने, तऽ कहलियै रेस्ट कए लिअ कनी देर। फोटो उटो शूट कए रहल छी, बुझलियै। इधर देखियौ, नाव से चल जाते हैं पहाड़। चलबै चलबै तहन ने चलब। अखन हम एलहुँ हेँ तारापीठ वेस्ट बंगाल। चलू अहाँ सब गोटा के जे छै से माँ तारा के दर्शन कराबै छी, पूरा घुमाबै छी। अखन हम सब छी होटल में, देखियौ एकदम इधर एसी उसी लागल यऽ, पूरा जे छै से देखाबै छी। इधर देखियौ गौरी बम, उधर मनीष बम, मानस बम, इधर यऽ छोटू बम, इधर रुपेश भैया। देखियौ लेकिन बिहारी जतऽ भी जायत ओतऽ हे देखियौ की हाल कए देलकै एसी सबके। इधर अखिलेश बम, इधर लल्टू भैया, इधर कुटुम, सरोज भैया, हाय कर दीजिए सरोज भैया। तऽ गाइस ई पार्ट 3 छी ब्लॉग के, और तऽ तारापीठ में अखन हम सब छी, अहाँ सब गोटा के देखाबै छी। कथी की कहलियै? की कहलियै? की हमरा कहै छ अखो भैया, ई ई ई ई एना किया कए रहल छ तू? हे घरे दे हाय बाय कर रहल छै। तऽ गाइस हम सब चलि देलहुँ आब मंदिर के तरफ घूमे के लेल। इम्हर देखियौ ग्रुप के सब, लल्टू भैया, अखिलेश भैया, इधर एक घुमू, अखिलेश भैया भी है, इधर छोटू भाई, सब जे छै से हमसब चललहुँ मंदिर। तऽ मंदिर के चलू अहाँ सब गोटा के दर्शन कराबै छी। इधर देखियौ हमसब अखन कतऽ छियै, कतऽ सब कोन लैंग्वेज लिखल छै से पढ़ि कऽ बताबू। तऽ देखियौ दर्शन करे के लेल कते भीड़ छै, हमसब जा रहल छियै दर्शन करे लेल। लैंग्वेज बताबू कोन छियै एतुका लैंग्वेज? के सारा किछु पल्ले नहि पड़ि रहल यऽ हमरा सबके, तऽ हम की अहाँ सबके बताबी। समझ भैया की लिखल छै कनिटा बतेबै? कोन होटल के नाम छियै? की होटले नहि, होटले नहि छै, दुकान छियै। हमरा सबके किछु पल्ला नहि पड़ैया। एगो अहाँ सब गोटाके जानकारी के लेल बता दी, हमरा सबके एकटा मिठाई नजर पड़ल ये, देखबै छी। इसका क्या नाम है? क्या नाम है? क्या नाम है? लैंगचा। गाइस हमरा नामो अजीब, लैंगचा, लैंगचा, लैंगचा। गाइस लैंगचा के नाम सुनलो यहाँ सब खायमे, लेकिन जबरदस्त लागैए, नाम जितना सुन के लागै छै। लल्टू भैया सब लसकि गेलै हैं, लागै छै लेतै लैंगचा। गाइस अखन हम सब जे छै से माता रानी के गेट पर छी। जय हो मैया। सब गेट पर छी अखन। देखियौ इधर विनय भाईजी भी छै। सब की लिखल छै पढ़ि के बताबू हम सब गोटा कमेंट में। देखियौ माँ तारा माँ जगत जननी। तारापीठ छलै बंगाल। देखियौ तरफ अगले दिन सबके दर्शन भए गेल, अहूँके दर्शन दर्शन कराइए देलहुँ मंदिर के। तऽ अभी सुबहमे फेर अहाँ सब गोटा मिलब। अखन जे छै प्रणाम करैके लेल गेलियै और भोरमे जल चढ़ेबै, भोरमे जे छै पूजा होतै। ई छै अहाँ सब गोटाके पूरा मंदिर कैंपस। गाइस एखन हम सब जा रहल छी लाइन देखैके लेल, आ लाइन देखै छी कते दूर तक लागि रहल छै। अखने देखियौ टाइम जे छै से भेलै हँ 9 बजलै हँ रातिके। जे सुबहमे जल चढ़ेबै, सुबहमे की होतै? देखियौ एतऽ जे छै से ई सब बान्हल जाइ छै पत्थल बनि बनि के। अभी पत्थल से जे छै से मनोकामना पूरा होइ छै तऽ बान्है के माता रानी लगमे जे छै से बान्है छै। इधर देखियौ माता रानी के पोखरि इधर यऽ, हम देखा सकै छी। खाली जते बोतल देख रहल छियै सब दारुए छै। देखियौ छियै ने, एतऽ दारुए चढ़ै छै माँ जगत जननी के। अहाँ सबके लए के छियै एखन हम बंगाल घुमा रहल छी। अच्छा नहि जा रहल छी। और सुबह में जल चढ़ेबै, सुबह में जे छै पूजा करबै तऽ अहाँ सब गोटा से मिलब, ठीक ने? चलियौ आब हमर ग्रुप देखियौ। अखन छी हमसब तारापीठ बंगाल में। तऽ जय माता तारा। तऽ गाय जखन हमसब जे छै से घुमैत फिरैत एलहुँ हेँ ई पोखरि लग, पोरको जे एलियै रहै तऽ पुला रहै एहिठमा। हाँ हाँ पुला रहै, पोरका हम एलियै रहै पुला रहै, एहिमे हम नहेलियै जल चढ़ेलियै। एक चीज देखाबी गाय, इम्हर छै ई मे लाश जलै छै, इम्हर जे छै से देखियौ, इम्हर जे छै से तंत्र विद्या सब सिखायल जा रहल छै। उधर सब कुछ जे छै से इम्हर छै, इम्हर लाश जलै छै, इम्हर लाश जलै छै एहिठमा। चलू हमसब दिल दहल जाइए सब सीन देख देख कऽ। तऽ हमसब जा रहल छी, आगाँ बढ़ै छी। एतऽ देखियौ पूरा चलि रहल छै तांत्रिक सेवा श्मशानी एकदम। इतना गोली मारेंगे साला खोखा। इधर ए खोखा ने भाई, ई की छियै यौ? जय हो। मसान घाट, श्मशान घाट छियै ने? तऽ गाय जखन हमसब जे छै से घुमि रहल छी श्मशान घाट, पूरा श्मशानी जे छै से एकदम चलि रहल छै तंत्र विद्या सब। कहै छै ने, देख कऽ डर भए गेल, एक तरह से बहुत डर भए गेल यऽ। अखन हमसब पूरा ग्रुपे छी, ग्रुप के जे छै से टोटल जतेक बम सब जे देखै छियै आगे पीछे सब बमे सब छै। हमर सबके डर से हालत खराब भए गेल यऽ। अखिलेश जी अहूँ डर लागे रहै? हमरा भाई डर लागे रहै सच में। बहुत देर के बाद श्मशान घाट सब घुमला के बाद देखियौ फोटो पूरा माँ तारा माँ जगत जननी के फोटो देखाबै छै। इधर बम सब हम आगाँ बढ़ि गेल है। चलू टेंशन नहि लिअ, सब मिलबे जुलबे करबै, बुझलियै ने? ओकरा लेल टेंशन नहि छै।